जाइ छी ससुरारिये में खलबै जुरती तल सासु में हमारा जुरैये देतै आ छोड़ै छियै बसिया बड़ी भात हमारा सर सर हो जानी खुआइये देतै जाइ छी ससुरारिये में खेलबै जुरती तल। ए जी सुनते हैं? आ? अरे कह देना अपना मम्मी को जो हम बसिया बड़ी भात नहीं खाएंगे। अरे केहन बात करे छी अहाँ? जुड़सल के दिन लोग बसिए कढ़ी भात खाइ है, बुझलियै? बुझिए, बुझिए। कढ़ी भात बसिया, ऊपर से तरुआ तरकारी सोहजन के, हाँ, साग सब कुछ ओहि दिन खाइ छै। बुझिए। अरे हम तो इसलिए ससुरारी जा रहे हैं क्योंकि आज हमारा मैं जिंदा रहता तो हमारे मैं ये जुड़ा देता। हाँ, मैं मर गया, टिंगा बिदोर फुलबरिया चला गया, अकेला बाप है, बाप कितना जुड़ाएगा हमको? हाँ, अरे इसलिए न जा रहे हैं ससुरारी की सासू में हमको जुड़ाएगी। त की भेलै? हमर माय की अहाँ के माय नहि आँय? अरे है है, लेकिन पाहुन पहुनौती करने के लिए जाते हैं तो रंग बिरंग के चीज खाएंगे ना, असिया बसिया कौन खाने के लिए जाता है? चुप रहो। हाँ। लेकिन जे बात छै आइयो आय। गल्ला हमर कते सुना सुना लगै छै हौसली बिना। ओना के अहाँ के कहली कि हमरा एगो हौसली गढ़ा दिअ, हम नहीं हरते हर जाब कतौ जाब त पेड़ होर के जाब, लेकिन नहीं। बुझिए। ए, ए, ये बात मत बोलो। अरे पैसा का बात बोलते हो ना तुम तो मन करता है कि धैले थोपी तुमको खींच दे। अच्छा। हाँ। ठीक छै, आइ के बाद हम पैसा के नाम कखनो लेबे नहीं करबै। किया? साफे नहीं लेबै हम, पैसा के नाम लेबे नहीं करबै। आ लेकिन जहिया पैसा लगतै न तहिया तो घर घरारी नहीं बिका गेलो तो फिर तू कहिया। रे हरामजादा कुत्ता कमीना सब रे, रे हमरा कन्या को छोड़ दे रे। यो ड्राइवर जी, यो यो ड्राइवर जी, यो कल चलू, यो यो हमरा कन्या के दू गो छड़ा लगा मोटरसाइकिल चल गए, जल्दी चलो नहीं। यो बाप रे बाप, के चले नहीं चले से नहीं जाए बुझाक त केना एका अकेले गाड़ी लोके हमरा कन्या के केना बैठा देलक, चल गेलै। आओ दै बा, आओ दै बा, अब ककरा साथे हम अपन सासुर जेबै? आओ चल चल जल्दी चल, जल्दी चलो। बाप रे बाप रे, रे ठार रे यो यो रे मारू न जाओ, अबे भाग जाई जाओ यो। अब अब की जवाब देबै? यो न यो, बाप रे बाप, ये ये ठार रहू ये। बाप रे बाप, अब कोन बाऊ लेबै? यो यो भाई गेलै, यो यो पकड़ू रे यो। यो कतऽ जेबै यौ? कि मोटरसाइकिल के हम पीछा कऽ पेबै यौ? यौ चलू ने यौ। ये बहुत स्पीड चले छै बुझलियै, ओकर पीछा नहि कऽ पेबै। हट जा दिया सवारी जाय के, जा दिया। हटू हटू हटू, जाओ जाओ, नहि जाओ। गे हमर सुंदरी बहू, गे सुंदरी बहू गे, कोना दुर्मतिया लागल जे जोरा शीतल में सासुर जाही छलौ रे। आइ जुड़ शीतल पाबन छै, कढ़ी बड़ी बनेलियै यऽ, गम गम चार के भात बनेलियै यऽ, सोहजन के सब्जी बनेलियै यऽ। कहलियै दी आबै छै नैहरमे, किया तऽ हमरा भौजीके देहमे धिया पुता छै आ ओकरा खाना पीना बनाबैमे बड़ा दिक्कत, तऽ अपने सब कुछ बना लेलियै, एक झोरा ले कऽ जा रहल छियै। गे दाइ, गे दाइ, चुनालाल बौआ यौ, यौ की भेल अहाँके यौ? कैला कनै छियै? ये भौजी, ये भौजी। अरे की भेल कहबै तबे ने, की ये भेल? के करा की बिगाड़लियै जे आई हमारा साथे एते बड़का घटना घटिए गेल। ये बौआ किछु बाजू न, की भेल? कथी लए एते चिचियाइ छियै? करेजा पिट पिट के कैला कनै छी आँय? ये की बात भौजी, ये की बताबू अहाँके, आइ जुड़ शीतल पाबनि छै। हाँ। हमरा घर में तऽ कोई या नहीं से जुड़ा देत हमरा, तै सोच के दुनू प्राणी निकललहुँ घर से, कहलहुँ जाइ छी सासुरे में, हमर सासू माय जिंदा या। जाइ छी हमर सौसे जुड़ा देत हमरा। बड़ बढ़िया बड़ बेस टेम्पू में बैसल छलहुँ, जा रहल छलहुँ, आ से देखियौ केकरा हम की बिगाड़ने छलियै, नहि बिगाड़ने छलियै। टेम्पू के आगा में गाड़ी रोकि देलकै मोटरसाइकिल। आ दूगो मर्दाबा की केलकै, हमरा बहू के किडनैप कऽ लेलकै ये भौजी। गेदाई गेदाई, अहाँ के कन्या के गिफ्ट कऽ लेला? हाँ, किडनैप कऽ लेलकै ये। गेदैया गेदैया, ये तऽ अहाँ एत्ता पर बैठ के कोने छियै कि जाके थाना में रिपोर्ट लिखबै? गेदाई गेदाई, आइ तक हम सुनने छलियै जे घर में चोरी होइ छै, डकैती होइ छै, सोना चानी लूट के ले जाइ छै, आ के छलै जे अहाँके कनिया के ले गेलियै? अपना भरि बहुते पाछा गेलियै टेम्पू से, लेकिन हम सब चलिए टेम्पू से आ उ धकरबा दुनू मर्दाबा चले मोटरसाइकिल से। गेदाई गेदाई, स्पीड कऽ के मोटरसाइकिल लऽ के भागि गेलै। जाबे पाछा केलिए केलिए तबे ये बौआ की कहै छियै, नहि पकड़ेलै ये। ये कहाँ ले गेलै, नहि ले गेलै से नहि जानि। गेदैया गेदैया, ये उठू ना तऽ जाउ ना थाना पर, जाउ रिपोर्ट लिखबै, थाना के आदमी सब खोज पिछाड़ करतै। हम नैहर जा रहल छियै, पता ये खाना उना बनेलियै अपना भौजाई के देह में, धिया पुता छै ने, तऽ माँ के तऽ साथे जैती, सब खाना बर्बाद हो जेतै। हम जाइ छियै, एक घंटा में हम चलल अबै छी, आबै छी तऽ हम देख। बाप रे, ये बौआ, ये उठू उठू, हिम्मत करू, हिम्मत से काम करू न तऽ बाप रे, एना चिचियाइत रह जेबै तऽ ले जाके कहाँ काटि मारि देतै, की कऽ देतै, नहि कऽ देतै से नहि जानिए। बौआ, ये जल्दी जाइए, हमहूँ आबि रहल छी नैहरा से तुरंत। जाउ जाउ। गेदाइ गेदाइ, केहन दिन जमाना आबि गेलै। कौना दुर्मतिया लागल जे आई हमारा सासुर जाई के छेलई हो। लेकिन एगो बात सही बात कहलकै भौजी, सही बात कहलकै। अखन के अखन हम जाइ छियै थाना पर आ दरोगा बाबू के रिपोर्ट लिखवा दै छियै, ठीक रहतै। अब पुलिसे के सहारा लेल जाय, पुलिसे हमरा कनिया के खोज के आनि देतै। भौजी, दुनिया के पहिला औरत छियै अहाँ जे अपने से अपने किडनैप करबेलियै। बात किछु हमरा समझ में नहीं एलै ये जे अहाँ अपने से अपने किया किडनैप करबेलियै ये। बौआ, ई राज के बात छै और ई बात अहाँ के ना कहियो समझ में नहीं आयत। हाँ, अहाँ के कहे के की मतलब है? हमर कह के मतलब है कि अपने से अपने किडनैपिंग हम एहि दुआरे कलियै कियाकि हमरा पैसा चाही। ई सब हमके लिए पैसा खातिर। भौजी, तऽ पैसा एतै केना ये? अरे, पैसा एतै केना? हाँ? जरूर पैसा हेतै। और अहाँ सबके जे वादा केने छी जते पैसा दै के, अहाँ सबके सारा पैसा हम खुशी खुशी दऽ देब। तऽ कहली भौजी, ई ड्रामा कहिया तक चलतै? ई ड्रामा तहिया तक चलतै, तहिया तक चलतै जहिया तक कि अपना सबके हाथ में पैसा नहीं आबि जाए। भौजी, हाँ, लेकिन हमरा डर लगैया। कोन बात के डर? अरे, कोन बात के डर? अहाँ किडनैप भेलियै हन, भैया गेल हेतै पुलिस स्टेशन, रिपोर्ट लिखेतै, काल्हि जाके दरोगा साहब छानबीन करतै। हाँ, करबे करतै। जिंदगी भरि हमरा जेल में सड़े पड़ि जायत भौजी, इहे बात के डर लगे है हमरा। बौआ, ओहि ला अहाँ कनिको नहि घबराउ। प्लानिंग से पहिले की कहने छला जे पैसा अहाँ सबके दे पड़तै, सेहो पैसो देब, अगर पुलिस पकड़ के लऽ गेल तऽ थाना से सेहो छोड़बायब। हाँ, बुझलहुँ ना? ताहि ला कनिको नहि घबराउ। तऽ भौजी, आँय, तऽ पैसा कोना एतै ये? पैसा? हाँ। हम आगे आगे देखियो कि पैसा कोना औते। बहु रहती ते तऽ बना के दीते। भरुआ पाबनि में पुतहुओ चलि गेल आ बेटो चलि गेल, ससुरारि लऽ के चलि गेलै। आ रहती ते तब हम नहि जुड़ा दितियै, आ चलि गेल भरुआ पाबनि में ससुरारि लऽ के। आ बुढ़िया रहै छलै तऽ केहन बना बना के दै छलै, पाबनि सबमे रंग बिरंग के दै छलै। अखन हमरा कते दुख होइए, अकेले बना रहल छी, कनियो दया नहि रहलै पुतहुके। भरला पाबनिमे केना जाउ आ से नहि कहै। तेहन हमर बेटा जे कहलकै पुतहु हमर, आ से हमर बेटो मानि लेलकै। हमर बात थोड़े मानतै? एते कमा कमा के दै छलियै पुतहुओके आ बेटोके, आ से हमर बाते नहि मानै छै। बाप रे बाप, एहन ने हम देखलहुँ पुतहुआके। भरला पाबनिमे लोक घर पर रहैए आ से ससुरारि गेल हँ हमर बेटा आ पुतहु। हाँ हाँ, इएह शराब तऽ हमरा पड़ि गेल, आय पड़ि गेल। तू जखने क्या क्या खींच खींच के लाग तऽ कहिते हम बुझै छलियै ई क्या क्या खींच खींच बिसा जेतै हमरा ऊपर। आइ बिसा गेलै ना। की भेलौ, की भेलौ से? बाबू हो सहोदरा, अब के कारा सहारे जिंदगी। जिंदगी काटबै आ के कर मुंह देखा के जीबै हो। की भेलो, बाज ने, कानै छै से बाज ने। काने वाला बाते है बाबू, की बाजिया? की बात छौ, बाज। हम के कारा कहिए के पतिए तई आ जकारे काबै हमरा सहलातिए तई बाबू हो साहोदरा। की भेलो बौआ, कानै छै की है, बाज ने, की ओ बात बाबू। छौ? पाबनि के दिन में तू एना करै छै? ओ केना नहि कानी आय, की केना भेलै? नहि बात। कानी? हमर तऽ छाती झेला लागे आ फाटि के दूध दालि भऽ जायत। खाइ के दूध दालि भऽ जेतौ? आहा। की बात छै जे दूध दालि भऽ जेतौ? बाबू हो। हाँ। एतऽ से तऽ केहन सुंदर घर से निकललू, बड़ बढ़िया, बड़ बेस दुनू परानी। मेन रोड पर जाकर टेम्पू पकड़लहुँ। टेम्पू में बैस के सासुर जा रहल छलहुँ, दू गो गुंडा एलै गाड़ी वाला मोटरसाइकिल से, हमरा कनिया के किडनैप कऽ के लऽ के चलि गेलै। हँ। किडनैप कऽ के लऽ के चलि गेलै? हँ बाबू, हँ। अरे वाह, तोरा खुद मना करै छलियौ भरला पाबनि में नहि निकल तू, से बात काटि के तू चलि गेली, ठेस लगलौ रे। ए, बाबू, आब की करियै हो? अब की करबिही, सोच ने की करबिही, हमर बात मान ले। बाबू। हाँ। कनिया हमर किडनैप भऽ गेलै। तऽ हमरा नहि दुनू गुंडा नहि जानि कहाँ लऽ के गेल हेतै, हमरा बहू के नहि लऽ के गेल हेतै से नहि जानि। गाँव घर के लोग सब हमरा कहलकै कि थाना में जाके रिपोर्ट लिखाई, एगो पुलिस तोरा खोज के आनि देतौ। उहे एलियै तोरा कहै लए, चल ने हमरा साथे पुलिस स्टेशन। कोनो लोभर सब छलै पोसल? हो, हम की जाने गेलियै के चले जाइ छलै, हम चिन्ह पेलियै, मुँह सब झाँपल छलै, बान्हल छलै। मुँह सब झाँपल छलै? हँ, मुँह सब तोलिया आर लऽ कऽ बान्हल छलै, नहि चिन्ह पेलियै, रेबारबो केलियै, लेकिन हम चलियै टेम्पू से, ओ छलै मोटरसाइकिल से, पकड़ै केना देतै आय। तो तऽ पजिया के गाड़ी पर लऽ के भागि गेल हेतौ। भागि गेलै, हँ। थाना में करबी रिपोर्ट? हँ, लोग सब कहलकै कि हाँ थाना पर जाके रिपोर्ट लिखा दी, पुलिस तोरा कनिया के खोज के आनि देतौ। कनि चल ना हमरा साथे थाना। हम कतऽ जइयौ? अखन हम खानो नहि खेलहुँ हन, अखन बनाबिते छी, हम कतऽ जइयौ रे? बाप के अलुआ तोरा खाय खाय खाली केने जा। तऽ खाय या तऽ हमर बहु किडनैप भऽ गेल आ तू खाय पाछे लागल छ। तऽ लागल नहि, तू हमर बात मानलक रे? जा जब भरला पाबनि में कहलियै लोक कनि मानै छै सीनियर के बात। बाबू। हाँ। अगर तू नहि जबऽ न तऽ हमरा पाइ दे न, जाइ छी हम थाना पर रिपोर्ट लिखवा देबै। पाइ हम दै छियै, सब पाइ तबै तोरे दै छलियौ आँय। हो तऽ की बाबू, कर छै? तोरा से हम एहि दुआरे मांगै छियै कि तू चलक मास्टर, तू तऽ रिटायर भऽ गेलक अभी ने हो, लेकिन पहिले तऽ चलक ने मास्टर। हम कहाँ कहै छियै तोरा नहि तऽ मारि चलियै? रुपैआ है तोरा अकाउंट में, हमरा पास एको गो रुपैयो नहि यऽ, तें ने दे ने। कते लगतौ? दाग ने 5-10 हजार रुपैआ दाग ने। ठीक छौ, हम 5,000 दऽ दै छियौ ताबे। थाना पर मांगतै तऽ हँ, हम नहि की आबै छी। करबै, की करबै? आब एना करै छियै, पैसा लऽ लै छियै बाबू से आ जाइ छियै थाना पर रिपोर्ट लिखा दै छियै, तकर ले। बाद हमरा 5,000 छौ। ठीक है, ठीक है, जाइ छियै बाबू। बढ़िया जेतै, लिखा दे रिपोर्ट सब। जाइ छी। तोरा से पूछतौ केहन रंग छलै, केहन की छलै, सब चीज, केहन कपड़ा सब पहिनने छलै, सब ब्यौरा लेतो तोरे से। ठीक है, हम सबटा बात बतेबै आ हेतै तऽ फोटो हम अपना कनिया के रखने छियै। दऽ देबै। हाँ, दऽ दिहे जो। हाँ, तू घरे पर रहिया, जाइ। ठीक है, हम घरे पर छी। थाना पर जाइ छियै दरोगा बाबू ना आ रिपोर्ट लिखाइए दै छियै, रिपोर्ट लिखा दै। तोरी बहिनी, घर से गेलै भरला पाबनि में आ खटका रहिए गेलै। ससुरार जाय चलिए हो, हो दरोगा बाबू। बोलिए, बोलिए। ससुरार जाय छलिए, मिलल मोछ मुंडा, दरोगा बाबू, मिलल मोछ मुंडा, कि सब कुछ भ गेलै कि सब कुछ भ गेलै। डिटेल में, डिटेल में बोलिए, आ डिटेल में। गौरी से एलै दूगो गुंडा, कनिया के ल गेलै। दूगो गुंडा? हाँ। दू गुंडा। गौरी से एलै दूगो गुंडा, कनिया के ल गेलै। यानी कि आप ससुरारी जा रहे थे? जी दोनों सर। प्राणी क्या करने के लिए जा रहे थे ससुरारी? सर, आइ जुड़ शीतल के दिन चले। हमर माय तऽ जिंदा नहीं या जे हमरा जुड़ा दैते, साउस जिंदा या, कहलू ससुर जाइ छी, साउसे हमरा जुड़ा देत, आ से देखियौ गाड़ी में बैठल चल टेम्पू में। आ दूगो मोटरसाइकिल से गुंडा आयल हमरा कनिया के उठा के लऽ के चलि गेलै यौ। दो गुंडा मोटरसाइकिल से आया हाँ। और आपके कन्या को ले गया। हाँ। चलिए, आपके कन्या का कद काठी बताइए, किस कलर की थी वो बताइए। ओ किस कलर के चले से? हाँ, उसका थोड़ा डिटेलिंग और बताइए। ठीक है ठीक है, बतबै छी। बताइए। साबली सूरतिया ओ कार हो हो, साबली सूरतिया दरोगा बाबू मोहनी मूरतिया दरोगा बाबू मोहनी मूरतिया 5 फीट हाइट छै। धरा गया, धरा गया, 5 फीट हाइट। हाँ, हाँ। कि 5 फीट हाइट छै, देखै में लागे मरकारी पूरा वाइट, कलर वाइट, वाइट है। हाँ। यानी 5 फीट हाइट है, कलर वाइट है। जी सर, जी सर। चलिए, आपका ससुरारी कौन जगह हुआ? ससुरारी चौरापट्टी। चौरापट्टी से आपका कन्या लापता हो गई? नहीं नहीं, रास्ता से लापता हुई ना। चलिए, जिस रास्ते में आ रहे थे लोकेशन बताइए जल्दी। लोकेशन? लोकेशन अहाँ के ई मेन रोड ये ना, तीन कोनमा वाला चौरापट्टी जो रोड गया है, रोड जो गया है वह रोड में, हाईवे पर से। हाँ हाँ। ले रहे हैं। पता लगे सर कहाँ गेले, हमर कन्या नहीं गेले। चलिए, आपके कन्या का किसी के साथ अफेयर भी चल रहा था? एफ I R. अरे एफ I R नहीं, अफेयर। ओ मतलब किसी से कोई मतलब प्यार मोहब्बत भी था? ओ यो सर, हम तो आइ तारीख नहीं देखलिए, लेकिन हम अपना कन्या के देखे चलिए खिड़की नंग से, बुझलिए, तकैत रहे छलै। खिड़की नंग से ताक रही थी? किसके घर में ताक रही थी? अरे चाय पी के हाँ। आ बिस्कुट का पानी फेंके छलै तो देखे छलै। अरे केने छोटा, किसी आदमी से अफेयर भी था? नहीं सर, नहीं नहीं, आइ तारीख हमरा कन्या के वहन चक्कर नहीं चलै छै। किसी जुअन का बुढ़वा? नहीं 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 नहीं, किसी से केकरो नहीं। दिस तक घुरो के नहीं ताकै। देखिए, इसलिए हम आपसे पूछ रहे हैं कि समय साल खराब है। कल जो है सो कल परसों का एगो घटना है कि यहाँ पर में देख रहे हैं 2 बच्चे वाली माँ जो थी, हाँ। उसको एगो बुढ़वा से अफेयर चल रहा था। नहीं तो हमरा कन्या के बच्चो कहाँ छलै? बच्चा नहीं हुआ एको था? गो, एको गो नहीं। ओ कितना साल शादी का हुआ था? 3 साल शादी के भेलै, 3 साल शादी के भेलै, एको गो नहीं भेलै दरोगा बाबू, एको गो नहीं भेलै कि जिंदगी जरी गेलै। आ गाड़ी सएलै 2 गो गुंडा कनिया के ल गेलै। 3 साल शादी का हुआ, बच्चा नहीं हुआ? हाँ। दवाई कराए? दवाई तो करेने चलिए दरभंगा में जाकर बड़का हॉस्पिटल में। किसी पे शक आपको? रिश्तेदार, रिश्तेदार अगल बगल, किसी पड़ोसी, किसी पे? सर ककरो से लड़ाई झगड़ा भेल रहते तब न शको करके, ककरो से दुश्मनी भेल रहते तब न शको करके। ए गैर खोदा जी, आई तरीके ककरो से नहीं भेल। साइड में ले जाके 5000 रुपया जो है आप इसको ले लीजिए। जाइए कात में जाइए, सीसीटीवी लगा है उधर साइड में दे दीजिए। सर जी अखन हम केना दऽ सकै छी जब तक हमर कन्या नहीं मिलते तब तक अरे भाई खोजना होगा, तेल भराना है ना, गाड़ी में तेल नहीं है। यो सर यो यो वहाँ अपना गाड़ी में तेल भरे तो हमरे से पाई लऽ कऽ। अरे भाई सरकारी किस तरह से काम चल रहा है आपको पते है। दरमाहा यहाँ सही से समय पर वेतन नहीं मिलता है, गाड़ी दे दिया है उसमें तेल नहीं है, बहुत तरह का विभागीय खर्चा है। देख रहे हैं एलिवेस्टर उड़ गया रात में हवा में, हम लोग बाहर होके कर रहे क्या गिरखोदा जी? बिल्कुल सर बिल्कुल। यहाँ सिस्टम बड़ा जो है सो गड़बड़ाया हुआ है। एना करू ना, सरकार उलट पुलट होता रहता है कुर्सी। एना करू ना तऽ अहाँके घर में जे नून तेल के खर्चा होइया हमरे तऽ लऽ लिअ ना। अरे देखिए ज्यादा बोलिएगा अंदर डाल देगा कानून का हाथ, लंबा लंबा होता है। चले 5000 रुपया काट में दे दीजिए, हम लोग गाड़ी से जाके खोज खोज करते हैं यहाँ से। घर वाली को खोजवाना है ना। हाँ। आप सुनिए व्हाट्सएप पर में फोटो इनका दे जाए, आप अपना नंबर पर व्हाट्सएप पर में जो है ठीक है सर तो फोटो अथी डलवा दे। देखा दू फोटो? नहीं इनके व्हाट्सएप पे भेज दिया। अरे ठीक है, हम अरे चोटा यहाँ पैसा नहीं दो। तब अगल बगल में इधर उधर आदमी का नजर हम लोगों पे है, कात में जाके अपने हाथ से सुनिए इधर। जी सर जी सर। आयो सर घूसो लै छै तऽ चोरा के लेबै। अरे भाई देखा के तो यहाँ कहता है कि 100 में से 99 बेईमान, फिर भी मेरा देश महान। हाँ कात में जाके जाइए, पेशाब करने के बहाने दोनों आदमी जाइएगा, पेशाब करते करते अपने जेबी का रुपया इसके जेबी में दे देना, आप नहीं छुइएगा पैसा को। बिल्कुल नहीं सर बिल्कुल जाइए नहीं। जाइए जाइए कात में जाइए, जाइए कात में ले सर जाइए। तो हमर कनिया मिल जेतै। अरे मिल जाएगा यहाँ पर में भाई किसको मिला है आज तक। जाइए सर थोड़ा ज्यादा ना ले ले। जाइए जो टनाएगा टना लीजिए। एक सेकंड। हाँ हेलो। गदाय गदाय अंगना घर बहार लै छी सवेरे से। हे ला छत्तरपुर वाली कनिया की भेलन काकी? कहाँ गेल छला? ये काकी नैहर गेल छलैया। पैसा कहाँ लियो? छलै भऽ गेलो। कहाँ भेलै या, वही के चलते तऽ गेल छलियै नैहरा, कढ़ी बड़ी सब लेके, सोजन के सब्जी सब बनेने छलियै नीक नीक, भात सब धऽ के एक झोरा लेके गेल छलियै। किया तऽ भौजाई के तऽ जनबे करै छथिन, धिया पुता है, ओकरा से कोनो काम काज नहि होय। भले दियै। ओहिसे सब कुछ बना के दिल, अपन खोते पीते। पबनी त्योहार के दिन में केकर मुंह ताकते? सही बात। हाँ। आ ओनाहु दू जीवा जान रहे है तऽ कुछो कुछो खाय के मन करे है, भले बना के दियल, लेकिन लेट सेट होतो तोर भौजाई के धिया पुता, कहै छै भगवान से भऽ जाय बेचारी के दू दू जान से एक जान। आ ये कनिया, अखन तक तोर भौजाई के धिया पुता नहीं भेलो? नहीं ये काकी, कहाँ भेलै? इहे महीना है आ से देखियौ ने, सब घर के लोग दसो दस में कि कहिया होतै नहीं होतै, आ ओहन जान है जे किछु करियो नहीं होइ छै हमरा भौजाई के, बुझलियै? नहीं घबराओ, अहाँ के भौजाई के लेट सेट होबे करत धिया पुता। कहली, एगो बात मालूम चललक है गांव घर में। कथी ये काकी? ये कनिया, गुदुर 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 भरि गांव हो रहल है, चुना ललवा नहीं छलै, तेकर कनिया के कहाँ दून किडनैप कऽ लेलकै ह। ये काकी, हम तऽ जानै छियै, नैहरा जाइ छलियै ने तऽ रोड पर बैठ कऽ चुनालाल मार चिचियाय, मार चिचियाय, होको बिको होको। तऽ पुछलियै तऽ कहलकै, ये भौजी, ये भौजी, हमर घरवाली गिफ्ट नाइट हो गेलै। तऽ हम ओकरा कहलियै सब बात जे हियाँ पर काने से नहि कुछो होय वाला यऽ, जाउ थाना पर आ रिपोर्ट लिखायब, थाना के आदमी खोजि कऽ आनि देत। ये कनिया, आजकल थानेदार सब भी पैसा चूसै है, उ सब हाली नहीं खोजत। हाँ। आब की करतै तऽ आब तऽ थाने के सहारा लेबे के होतै ना। आब गिफ्ट नाइटर कहाँ ले गेलै, नहि ले गेलै, मारि देलकै कि काटि देलकै कि की भेलै नहि भेलै, की जाने गेलियै तऽ हम बेचारी अहाँ के केना साथ की जानबै? भेलै। आँय? आँय, हमरो चिंता होय है, बेचारी बड़ नीक लोग छलै है। कुछो जे कहते रहिए कनिया, कोनो बात जे पूछतियो रहे, आराम से बेचारी कोनो बात बता देतो रहे, बड़ ये चुनालाल बाबा, ये चुनालाल, ये बउआ, मिलल कनिया? का मिले ये? के का के तो पता चल रही है के तो। अरे गेल तो चलिए थाना पर रिपोर्ट लिखा के कहीं तो जा रहा। की कहल को थानेदार साहब? कल के आप जाइए घर, हम सब खोजते हैं, जहाँ पे रहेगा वहाँ से हम खोज के निकाल लेंगे। यो बउआ, कहलियै थानेदार भी नहीं खोजत, उ सब खाली रुपैया चूसै है। 5,000 रुपयो घूस बगल के तो दो दिलिए। हम की कहली, थानेदार सब आजकल के बहुत अथी रहे है, नहीं केकरो खोजत। आइ देखियौ खोजतै किया काकी, नहि? अब देखियौ रिपोर्ट तऽ लिखेलियै हन, अब पुलिस अपन हमर कनिया के खोजतै, अगर भेट जेतै तऽ ठीक है, ठीक नहीं भेटतै तहन तऽ आब के पहाड़ गिर पड़ले। ये बउआ, चलै छी हमरा नहीं अहाँके काना, नहीं काना। इएह से नौकरी छलै तऽ नौकरी करै छलहुँ आ रिटायर भेलहुँ तऽ आब सब्जी सब करै छी अपन बढ़िआँ जे। तऽ आब की करू, बैसल मोन नहि लागैत बाबू रहै। छौ? हँ बौआ। की करै छ? हैया कमठौनी दै छै जीरा सबमे। तोरा तऽ कोनो धन फिकर नहि छ। आँय, हमर कनिया गिरने बगले आ तू सागे सब्जी कमठौनी करैत रह। तऽ थाना पर गेल छली तऽ की भेलौ? क्या दिन से तऽ थाना पर दौड़ बगड़ा करै छियै। हँ। लेकिन कोनो सुनवाई नहि देख रहल छियै। कोनो सुनबा नहि देखै छौ? नहि। दरोगा साहब 5,000 रुपैयो ठकि लेलक, अखन तऽ कहाँ खोजि के देलकै हमरा कनिया के। अखन तऽ खोजो के नहि देलकौ? कहाँ कोई कोनो पता नहीं चल रहा है, कौन किडनैपर ले गया है पकड़ के आपको कन्या के, नहीं ले गया है, कोनो भांज नहीं चल रहा है। हम अपना भर तो पूरा पुलिस खिरा दिए हैं, चारों इलाका में खिरा दिए हैं, जैसा ही मिल जाएगा वैसा ही हम आपको हवाले कर देंगे आपको कन्या के, से बोले है पुलिस वाला। की करबिही से कह, से ने सोचबी हौ। बाबू, तोरा मोबाइल पर फोन एलो? हँ, फोन। केकर फोन है? देखा तो, उठा। फोन लागि गेलै, फोन लागि गेलै मंगरुआ। हाँ। जेना जेना समझेलेगा तेना तेना बात करे के छै, ठीक छै? ठीक छै बुझलहुँ। हेलो। हँ, हेलो। तोहर पुतौ हमरा अंदर में छौ। बचाओ, बचाओ। शांत, शांत, बुझ गेलै? ए सर, के बाजै छै रे? चुप सार, तोहर बाप बाजै छै, तोहर बाप। पूरा बात हमर सुन ले तू। 5 लाख रुपया लऽ के तब तोहर पुतौ के छोड़बौ, वरना बाबूजी, बाबूजी, बचाओ, बचाओ। सुन ले ले, अभी आवाजे सुन रहल छै। अगर पैसा नहीं लऽ के एला ना, तऽ देखे छियै आगे की करबो हम। ए, हमरा पुतहु के किछु नहि कर, किछु नहि कर। बाबू, के छै हौ? जे तोरा कन्या के किडनैप कऽ के लऽ गेलो हन हाँ। से छै। यानी कि जे हमरा कन्या के किडनैप कऽ के लऽ गेलै उएह गुंडा फोन केलका? हाँ। की कहै है? सीधे कहै छौ 5 लाख रुपया मांगि रहल छौ, नहि तऽ मारि देतै। बुझक 5 लाख रुपया मांगि रहल छै। कह कह कतऽ लऽ के एबै पैसा? कह पाइ लऽ के कतऽ आयब? कतऽ लऽ के आउ? भौजी, अरे पूछि रहल है कि पैसा कतऽ लऽ के आउ? पैसा कतऽ लऽ के, कतऽ लऽ के, कतऽ बजैया कतऽ? हाँ, गांव से जे कच्ची सड़क गेल है जंगल के तरफ, वही ला बजा। अच्छा ठीक छै। कच्ची सड़क के पास जे जंगल के तरफ गेल छै। हेलो, अरे ओ गांव से जे कच्चा सड़क गेल है ना जंगल के तरफ, उधरे पैसा लऽ के आउ। ठीक छै ठीक छै, पैसा लऽ के आबि रहल छौ, हमरा पुतोह के नहि मारिहे। ठीक हो, रख। ई बात ना पुलिस के नहीं खबर होय के चाही। हाँ, कान खोल के सुन ले। भौजी, भऽ गेल काम। काम भऽ गेलै? हाँ। अरे वाह, अरे ई पल के तऽ हम कहिया से इंतजार करे छलियै यार। तऽ ई सब बात छोड़ू भौजी, कहली 5 लाख रुपया में से हमरा दुनू के कते कते देबै? अहाँ दुनू के? हाँ। अरे 25-25 हजार, 25 हजार अहाँ के, 25 हजार एकरा। परबै 25-25 हजार? हाँ। ई छोटा सा रकम ये आ सारा के सारा अहाँ राखि लेबै? अरे किया नहीं रखबै? किया कि पैसा हमर घर वाला के है तऽ हम न रखबै, अहाँ सबके किया दऽ देब हम? भाई, सारा प्लानिंग हम बनेलियै, अहाँ सब पैसा राखि लेबै? एते चतुर बनै छियै? देखू। 5 लाख रुपया के ना तीनू गोरा के कुड़िया लगे के चाही। 3 कुड़ी? हाँ। ओए 5 लाख रुपया के 3 कुड़ी केना नहीं लगबा के चाही? अच्छा, तीनू गोरा मिल के ना काम कर रहल छियै। कखनो नहीं भऽ सके। आइयो अहाँ सब की बुझ लेलियै? अहीं सबके पैसा दऽ देब तऽ हम की रखबै? आँय? अरे अही पैसा के खातिर तऽ हम एते ड्रामा केलियै कि अपने से आके हम धोखा देलियै, अपने से अपन किडनैपिंग करवली, और ओहो बजर खसुआरे सियाए के कारण। हाँ, कखन तो जे शौक सिंगार गहना गुड़िया ला पैसा मांगे छली हम साड़ी और ले, तो हमेशा मारे छल, पीटे छल, गरियाबै छल। ओही के कारण हमरा ई एते नौटंकी करऽ पड़ल, एते खेला रचऽ पड़ल। अगर सीधे सीधे हमरा हर चीज ला पैसा दऽ दितै तऽ आइ एहन नौबत नहि अबितै, आइ एहन नौबत नहि। ताहि दुआरे हम ई तरीका अपनेली ताकि 2-4 लाख रुपया हमरा हाथ में आबे, अपन बैंक में राखू, ताकि केकरो सामने कोनो चीज ला हमरा हाथ नहीं फैलावे पड़े, चाहे ससुर रहो या सिया रहो। तऽ की? पैसा के सामने कोई नहीं चिन्ह के। तऽ अहाँ 3 कुड़ी पैसा के नहीं लगेबै? पैसा 3 कुड़ी कखनो नहीं लगते। 25 देख हजार लू अहाँ भौजी। के और 25 हजार एकर और बाकी के 4.5 लाख रुपया ई पैसा हमर। के 3 कुड़ी लगा लिया। कखनो नहीं तऽ नहीं। ठीक नहीं होत भौजी। पैसा हमर है, हमर ससुर के है। आ जोर जबरदस्ती हमरा करे पड़ जात भौजी। कथी के जोर जबरदस्ती? जते नाटक भेल है ना, हाँ, हकीकत में हम बदल देब तुरंत। बकवास बंद करू अपन, कह दै छी हम। बकवास अहाँ बंद करू। दोस्त, पकड़ आबे कर। अरे गई मैं पकड़, हाय बंद। कथी, छोड़ो हमरा। हाँ, एते चतुर। गई, छोड़ो हमरा। सारा अरे। किडनैपिंग के प्लानिंग हम करू आ 5 लाख रुपया अहाँ उठेबै? 10 ला चलेगा, ला चल। आ 5 लाख रुपया हम लेबै, बंसी अहाँ नहि। चल चल तू चल तू। बाबू, जना जना गुंडा कहलकै हन 5 लाख रुपया लऽ के आबै ला। हाँ। 5 लाख रुपया तऽ अपना सब लऽ के जा रहल हाँ छी। हाँ हाँ लेकिन वैसे पहले हम पुलिस के खबर कऽ देलियै। रे बे, खबर किया कऽ देली रे? मना केने छै नहि करै ला फोन। बाबू, ओना केना हम 5 लाख रुपया जाके गुंडा के दऽ दिए? आँय, आ कहीं जे ई 5 लाख रुपया लऽ ले आ हमरा कनिया के नहीं छोड़े, ताहि दुआरे ने हम पुलिस के खबर कऽ देलियै। आँय, हेतै तऽ अपना आर से कहीं पहिले जाके पुलिस बचा ले अपना। आँय, से तऽ सहिए बात तू कहै छियौ। हाँ, ताहि दुआरे चला चला, पुलिस पर छोड़ि दऽ। साले, हट। साले कहाँ के 5 लाख रुपया लेबै? 5 लाख रुपया आँय, आ ओहिमे से हमरा दुनू के 25-25 हजार रुपया देबै? आँय, बड़ा सातिर तू निकल गे गेम ना। आँय, 5 लाख रुपया लेबै तू आ फांसी हम दुनू के? बड़ा होशियार। आँय, ओहि दुआरे तऽ डुप्लीकेट किडनैप के ओरिजिनल किडनैप बनेलियो, ओरिजिनल। अब तोर से 5 लाख रुपया लऽ के तो आ हम दुनू लऽ के 9 2 11 भऽ जायत। मौगी हो के एते तू सातिर बने छले गे? आँय, हमरा आर के चाहबै छले हमरा आर के? साला अखन तक पैसा नहीं लऽ के आयल हन, अखन तक नहीं। हमरा बुझि पड़े है इस कर से हैं, कोनो चलाकबाजी कर रहल है। दोस्त, अड्डा बदल, अड्डा बदल। मौगी के लऽ चल, चल मौगी चल। जते सातिर तोर घर वाला हो ना, ओइसे दुगुना छिए गे। ज्यादा काई खिच खिच नहीं कर। लड़की के, लड़की के तू रुक जाओ, अहीं मारो, अहीं मारो। कहाँ गेल? साहब साहब एकरा छोड़ब नहि। पकड़ पकड़ो एकरा, पकड़ पकड़ो। कुत्ता एगो पगला। पकड़ लो, पकड़ लो। साहब, साहब, हमरा छोड़ दिया। साहब, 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 देखो, हम गुनेगार नहीं छी। साहब, साहब, हमरा छोड़ दिया। साहब, साहब, हमरा छोड़ दिया। साहब, साहब, छोड़ दिया। औरत के किडनैप। साहब, हमरा छोड़ दिया। हम देखो गुनाहगार नहीं छी, हम गुनेगार नहीं छी। साहब, हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया। साहब, साहब, गोर 5 पकड़ै लाख छी। रुपया, 5 लाख रुपया मंगलही किडनैप कऽ कऽ औरत के। किया किडनैप केली? एहिमे हमर हमर कोनो गुनाह नहीं छै। एहिमे हमर कोनो गुनाह नहीं छै। के साहब। तोरा कहलको किडनैप करै ला? हम बतबै छी, बतबै छी। के कहलको? जल्दी बाज, जल्दी बाज। कनी कंठ छोड़। चला, जल्दी बाज, जल्दी बाज। हमरा सामने जे है ना औरत, इहे हमरा कहलक कि हमरा किडनैप कऽ लिया। ई तोरा कहलको किडनैप करै ला? हाँ साहब, एकरे खेला बेला है सब कुछ। इमर आओ वहाँ, इमर आओ, आगे आओ। इहे हमरा कहलक कि हमरा किडनैप करू आ हमर घर वाला जे 5 लाख रुपया देत ना, तो ओहिमे से हम आधा आधा देब दुनू गोरा के। आ हे से हमरा भगवान। नहीं देलक ई। ई कहि रहल छै, सही कहि रहल छै कि गलत कर रहल छै? हैं, अहाँ एकरा कहलियै किडनैप करै ला? बाजू ने। अरे, बाजियो ना। आब किया नहीं मुंह खोले छियै? तखन से लब लब बाजै छलियै। अरे, एक एगो औरत अपने कहते जे हमरे किडनैप करू, अपने से अपने किडनैप करेलकै। अरे, अपने से अपने किया किडनैप करेतै ई? पैसा के लिए, 5 लाख रुपया दुआरे। 5 लाख रुपया दुआरे? हाँ सर, ई कहलकै हमर घर वाला खर्चा पानी नहीं दै है, हमरा शौक श्रृंगार पूरा नहीं होय है, ताहि दुआरे अहाँ हमरा किडनैप कऽ लिअ। ताहि दुआरे सारा प्लानिंग बना के ई हमरा से उठबेलक एकरा से। बुझक, छी छी छी, केहन घटिया काज केलहुँ अहाँ! अहाँके घरवला कते परेशान यऽ। ओ बेचारा थानामे एलै, रिपोर्ट लिखेलकै। कते जे छै से ओ अहाँके खोजै दुआरे परेशान छलै। दरोगा बाबू, हमरा कनियाके खोजि दिअ, खूब कनै खींचै छलै। आओर अहाँ अपनेसँ अपने किडनैप भऽ गेलहुँ और अपने किडनैप भऽ कऽ अपने घरवला से 5 लाख रुपया मंगेलिए हैं। लेकिन तूहू गलत काज केली। भगवान तोरा शरीर देन छौ तऽ तू कमा खटा सकै छलियै। देखियो, इहे लोभ लालच हमरा दिमाग में घुसा देलक। और इएह लोभ के कारण तोरा एहन नौजवान व्यक्ति जेल में ठुसल जाइ छै। तू गुनाह केली हन। गाड़ी में बैस। सर, तोरा तऽ माफी थाना चाहै लए छी। जेबो आ इहो सर, जेतौ। माफी चाहै छी, माफ एकरो कऽ घर के लोग के सर, माफी चाहै अंदर आओ, छी। अंदर। दरोगा बाबू, दरोगा बाबू। चल चल चल, हैया चल, चल। हैया बाबू, हमर कन्या मिल गेल, हमर मिल गेल। दरोगा बाबू, दरोगा बाबू, केना मिलल अहाँके? केना पता मिलल? यऽ अहाँके की सब भेलै? की भेलै? अहाँके कन्या खुदे किडनैप भेल छलै हन। खुदे आ किडनैप? विश्वास नहि होइया तऽ अहाँ अपना कन्या से पुछियौ। ई की सुनि रहल छियै? ई की सुनि रहल छियै? अहाँ अपने से खुद किडनैप भेलियै? अहाँके कन्या खुद किडनैप भेल आ किडनैप के केलकै, देखियौ होइया। अरे हाँ, हम भेल छलै खुद किडनैप। सारा के सारा प्लानिंग हमर छलै, लेकिन एहिमे गलती हमर नहीं, सारा सारी गलती एहि आदमी के छै, एहि आदमी के, जकर बदकिस्मती हमर कि ओकर पत्नी छियै। एकर पत्नी बन के हम ओहि घर में गेली। जहिया से शादी ब्याह के ओहि घर में गेली, तहिया से दुखे दुख। न कोनो शौक अरमान पूरा भेलै, न कतौ घूमेनाइ फिरेनाइ, न कतौ कहियो जे हमरा घर से बाहर लए जेतै, कहियो जे कोनो सामान खरीद के आनि देतै। अरे, अपना मन से तऽ अनबे नहि करे, कम से कम हम मांगै छलियै तैयो हरदम गारि मारि। कोथी छै? हम लोक नहि? अरे वाह! हमरा शौक सिंगार नहि? अहाँके घर वाला खाना खर्चा नहि देता, अहाँ किडनैप भऽ जेबै? आइ डुप्लीकेट किडनैप के चक्कर में तो ओरिजिनल किडनैप कऽ लेलक। आँय, आइ जे अगर अहाँके किछु भऽ जैते तऽ अहाँ कतऽ भऽ कऽ रहितहुँ? सही बात कहलियै। आँय? दरोगा अहाँ बाबू। एगो औरत छी, कोनो लड़का के कहलियै हमरा किडनैप कऽ लिअ, ओ अगर कोनो बात कऽ दैते तऽ आइ अहाँ कतऽ भऽ कऽ रहितियै? आइ दूगो लड़का मिल कऽ जोर जबरदस्ती कऽ कऽ अहाँके लऽ जाइ छलै हन। की हाल होइते अहाँके अगर हम नहि बचैतहुँ तऽ? जाहि आदमीके अहाँ कहि रहल छियै किछु नहि दैया, केना किछु नहि दैया, ओ केकरा लेल करै छै? आहे सब कहियो दरोगा बाबू। हाँ? कहियो आए। एक मर्द राति दिन खोटे छै केकरा लेल? अपने परिवार के लेल, अपना पत्नी के खातिर। देखियो दरोगा बाबू, बात ई एहन छलै, हमर बाबूजी छलखुन मास्टर साहब में नौकरी छलै, रिटायर भेलै, पैसा मिललै रिटायरमेंट वाला। अब उ रुपैआ जे सुनलक एते मिललै, तऽ उएह रुपैआ के कहे निकालि निकालि कऽ हमरा दिया, छहर माउर कर। और इएह लोभ के कारण आइ खुद अहाँ जे छै से फांस में फंसि गेलहुँ। आइ देखियौ। लेकिन ई सब काज कखनो नहि करबाक चाही। आइ ओ ससुर जे पैसा बैंक में रखने छै, केकरा दुआरे? अहीं दुआरे ने। ओकरो मोन होइते तऽ ओहो तरुआ भजुआ छानि कऽ खा जैते, लेकिन अहाँ दुआरे रखलकै कि बेर कुबेर में काम आयत। और एते बड़का घटना अहाँ के लिए और खुद ही ओहि घटना में अहाँ अथी भऽ गेलहुँ, फंसि गेलहुँ। ई तऽ उएह बात भऽ गेलै दरोगा बाबू कि घर के भेदिया लंका ढाए, सेहा वाला बात भऽ गेलै। आँय, और जकरा पर हम विश्वास केली कि हमर साथ दे, यहाँ हमरा साथे गलत करे जा रहल छै। केना ने गलत करत? जेनाहिते अहाँके लोभ आयल, अहाँ अपन ने घरवाला के देखलियै, ने ससुर के देखलियै, आ अपने घर में डाका डाले ला चाहलियै अहाँ, तेनाहिते तऽ एकरो भेलै। एकरो लोभ भेलै कि अहाँके किडनैप करत तऽ 25-50 मिल जेतै। और जब एकर लोभ ज्यादा बढ़लै तऽ ई ओरिजिनल के किडनैप कऽ लेलक। तेकर सजा भेलै कि जेल में आटा चक्की पीसते भरि जिंदगी। हाँ दरोगा बाबू, लऽ जाओ एहि सरवा के। और अहाँके अगर चाही तऽ अहूँ कखन लऽ जा सकै छी थाना, लेकिन अहाँ हमरा से माफी नहि, अपन घरवाला से माफी मांगू, ओ ससुर से माफी मांगू जे एक पिता सामान्य छथि अहाँके, और अपन घर जाउ अहाँ। देखो, जाने अनजाने में जे गलती केली ओहिके खातिर हाथ जोड़ के माफी मांगे छी अहाँ दुनू गोटे से, माफ कऽ दिया। अरे की माफी मांगे छी, की मांगे छी अहाँ माफी? अहाँ तऽ एको रति कोनो बारे में सोचबो नहि केलहुँ। देखू, आब बात के ज्यादा नहि बढ़ाउ। अपन परिवार अहाँके मिल गेल हन, और एहि परिवार के जे छै से अहाँ खुशी खुशी लऽ जाउ। जाउ जाउ, एतऽ जाउ, जाउ, एहि परिवार में जाउ साथे। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। जाउ, लऽ जाउ परिवार के, लऽ जाउ अहाँ अपन। गोर लगै छी दरोगा बाबू। जाउ अहाँ सब। आइ अहें के वजह से हमर कनिया मिलल। जाउ, अपन परिवार के राखब। देख लेलियै दर्शक बंधु, अखनो गांव समाज में एहि तरह के घटना देखऽ के मिलै छै। अखनो अपने घर के आदमी अपने घर के शोधऽ पर लागि जाइ छै, लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही। अगर घरवाला अहाँके कमाइया, पाइ कौड़ी नहि दैया, या ससुर 2 गो रुपैआ बैंक में रखने छै, तऽ एहिमे एते षड्यंत्र रचै के कोन जरूरत छै? अरे भाई, ओ केकरा देतै? आइ ने काल्हि तऽ अहीँके देत ने। तऽ ताहि दुआरे एहन गलती अहूँ सब कखनो नहि करब, एहि तरहके षड्यंत्र कखनो नहि बुनब। एगो कहनाम छै कि मखरा कखनो कखनो एतेक ने बड़का जाल बुनि लै छै कि जाल बुनैत बुनैत एक दिन मखरा खुद फँसि जाइ छै आओर ओहि जालमे मारल जाइ छै। तेनाहिते इंसान लोभ कनि करैत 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 एते ज्यादा लोभमे फँसि जाइ छै कि एक दिन ओकरे जान पर आफत आबि जाइ छै। ताहि दुआरे अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ निवेदन यऽ कि एहि तरहके बात कखनो घर परिवारमे नहि हेबाक चाही। अगर वीडियो नीक लागल हुए तऽ ज्यादासँ ज्यादा वीडियोके शेयर करब, लाइक करब और चैनलके सब्सक्राइब करब। फेसबुक पेज हमर सबके Facebook page A M film production, तकरो फॉलो करब, ओहो पर नया नया वीडियो हर दिन रिलीज होइ छै। फेर नया कहानी लऽ कऽ मिलब इएह के साथ। जय मिथिला, जय मैथिली।